आगे जाओ, आगे जाओ, आगे जाओ। एक्शन। लोक कहै गाय माल, गाय माल कि गाय माल ओकरा पोसा जाइ छै के दैया के दैया कते मेहनत करऽ पड़ै है। कत घास काटि के लाओ, फेर कुट्टी काटू, गाय माल के खियाओ, पानी पियाओ, ई करू ऊ करू आ से तब ने जाकऽ दूध अबै 2 लीटर। आ लोक सब दूध जे लेला आबैत रहै है तऽ ये चरपट्टी वाली है 25 रुपया दऽ दियौ, 30 रुपया दऽ दियौ, जेना ऊपरे नहि अबै है। गाय माल के दूध तऽ अखन अमृत के समान भऽ गेलै। शुद्ध दूध कहाँ कतौ मिलै है। लोक सब कहते बाजार में तऽ एनाहिते दै है, ओनाहिते दै है, जा बाजार में लिहा। कहले आबै छह तऽ पाउडर वाला दूध खैहा, नीक रहतौ तोरा। ई शुद्ध दूध कहाँ ना 20 रुपया 30 रुपया मिलतै। की भेलै? पैसा दियौ ने। पैसा दिअ? हँ। आइयो हम कहाँ से पैसा दू? तोरा देने से धरला पैसा अहाँ? बुझियौ तऽ साग सब्जी नहि हेतै से कहू तऽ। हमरा पास पैसा नहीं, अपना कमायल नहीं होय है। हमरा पैसा लावा ले, पी पी पी। अगर काम धंधा नहीं लागे तो हम की करिए? हम हमेशा में एक गलत ताना मार छी, कमाई नहीं, कमाई नहीं हुई। चलो नमस्कार, बिहार मिथिला न्यूज़ में आपका स्वागत है। मैं हूं मनोज। देखिए आज हम आपके लिए कुछ जमीनी स्तर की सच्चाई लेकर के आते हैं। देखिए गांव घर ही नहीं, शहर में भी कोई इस तरह की व्यवस्था है जिससे लोगों को सीख लेने की आवश्यकता है, जिस पर जो सिस्टम आधारित होता है। और लोग कहते हैं कि आखिर कई ऐसे गंभीर मुद्दे होते हैं जिस पर लोगों को हंसाते हुए उनके दिमाग में सही बातें डालने का काम जो दीपक दीवाना ले रहे हैं, वो आज हम बता दें कि हमारे साथ दीपक दीवाना पुर का परिचित भी है हमारे साथ। और देखिए किसी भी कंसेप्ट को जो आप लाखों लोग जो रोते रहते हैं, परेशान रहते हैं, तनाव में रहते हैं, ज़िंदगी से ऊब जाते हैं, उस समय ये इस तरह का वीडियो बनाते हैं जो कि ज़मीनी हकीकत एक गांव में इस तरह का शूटिंग होता है। आपका स्वागत है दीपक जी। सबसे पहले मिथिला न्यूज़ देखऽ वाला तमाम दर्शक बंधु के हम प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। अखन हमसब शूटिंग कऽ रहल छी ढोरबा चूना लाल के, जे अहाँ सब कॉमेडी देखै छी तेकरे शूटिंग चलि रहल अइ। कम संसाधन में अहाँ सब जे छै से एहन वीडियो देखै छी। बम्बई दिल्ली तऽ ई नहि छै, लेकिन एतऽ जे चीज हमरा सबके पास छै उपलब्ध, बस उएहसँ एक आईफोन लऽ कऽ आओर ई गाँव घरसँ जुड़ल जते कलाकार छथिन सब गोटे हमसब मिल कऽ रोज बढ़िआँ बढ़िआँ गाँव घरके जे कुरीति यऽ, जे गाँव घरमे घटना घटैए, ताहि सब बात परमे जे छै से हमसब उएह सबके कुरीति केना दूर होइ अपना समाजसँ, उएह सबके ऊपर हमसब वीडियो। दीपक जी, अहाँ जे बनबै छी तऽ कोइ कंसेप्ट सेलेक्ट करैत हेबै जी। और डेली कए गो वीडियो? ज्यादा हमसब जे छै से जे कॉन्सेप्ट हमर सबके होइ छै, ज्यादा एहन एहन बात सोचलहुँ जे बात गाँव घरमे जे छै से ओ घटित रहल। जेना अखन वीडियो बना रहल छियै, जेना गाय छै आओर गायवला सीन अखन अहाँ देखने हेबै, तऽ एहिमे गाँव घरमे हर परिवारमे अखन दूध चाही, लेकिन अखन देखबै तऽ गाय माल कोइ नहि पोसै छै। तऽ हमसब एहि बातके उजागर केलहुँ कि हर घरमे एगो गाय रहबाक चाही, जाहिसँ दूध दही घरमे भरपूर रहतै। बाहरमे पॉकेटवला दूध अबै छै, कोन केमिकलके छै, कोन पाउडरके छै, के देखलकै हन? ताहि दुआरे गाय एक हर खुट्टा पर रहबाक चाही। कंसेप्ट केना सेलेक्ट करै छियै? कोन सा सेलेक्ट, कई दिन शूटिंग हेतै, उस ओहिमे किरदारके की वेशभूषा हेतै, ओ ओकर की इमोशन हेतै चेहरा पर, ई केना ट्रेनिंग और ई सब करै छियै? देखियौ, हमहूँ एतहिसँ छी, मिथिलाञ्चलेसँ छी, इएह ठामसँ छी आओर सब दिन जे एतऽ रहलहुँ, एतुका रहन सहन हर चीजसँ हम परिचित छी। ताहि दुआरे हमरा दिमागमे रहै छै कि एक किसानके केहन रहबाक चाही, केहन वेशभूषा रहबाक चाही, एक ग्रामीण परिवेशमे केहन रहतै, सरपञ्च केहन रहथिन, मुखियाजी केहन रहथिन। तऽ हर चीज दिमागमे तऽ गाँव घरमे देख कऽ रहबे करै छै। ताहिमे हमर सबके जे कलाकार छथिन हुनकर सबके जे मतलब जे काम करऽके तरीका छै, जे एक्टिंग छै, ओ देखलासँ पता लागि जाइ छै कि केकरा कोन कैरेक्टर देबै तऽ किनका पर फिट बैसतै। अच्छा, कतेक टीममे, अहाँके टीममे कतेक लोक छथि आ कतऽ कतऽसँ सेलेक्ट कऽ लिअ जे लोक लाखों लोक बहुत ज्यादा मतलब खुश रहै छथि अहाँके गाँव, हुनकर टेंशन तनाव दूर करै छै? बहुत सारा लोक कहै छथिन कि कहाँ कहाँसँ कलाकार सबके लऽ अबै छियै। तऽ दर्शक बन्धु, अपने सबके बता दी कि जखन काज शुरू केलियै तखन तऽ बहुत छोटा सा मतलब 2-3 आदमी मिलकऽ, हम आओर जी जखन छलियै हन, शुरुआती दौरसँ छलथिन ई हमरा साथेमे। ई ढोरबा जीके जे देखै छियै अखन, अहाँ देखै छियै जे जुआनके रोलमे छथिन, जवान जोहान हट्ठा कट्ठा, ई चश्मा लगेने छथिन, कनि चश्मा हटा दियौ। आ लेकिन हिनका जे वीडियोमे देखैत हेबै, बुढ़वा रहै छथिन, बुढ़वा रहि कऽ जेना दबारै छथिन कनिया, कनि पुतोहुके दबारियौ तऽ अहाँ, जेना पुतोहु जे छै से बेलट रहै छै तऽ पुतोहुके दबारियौ, केना दबारबै? कनिया बुढ़ बुढ़िया बनि कऽ बुढ़िया बनि कऽ बुढ़वा बुढ़वा हँ बुढ़वा तऽ सॉरी बुढ़वा बनि भऽ कऽ हँ कनिया आइए अहाँ के कनिको शरम विचार नहीं होई है आय शरम कर। बुझौ त माथा पर नुआ करा लेने छियै का ओ बाबूजी बिसरि गेलियै हन अहाँ ससुर के देख के घूंघट करबाक चाही आय आ से अहाँ जे उघार कर जे खड़ा भेल छी का ई कहाँ के संस्कार है ये घूंघट कहाँ से करिए आइ काल्हि के कनिया मने ओते एक हाथ के घोघ नहीं तो नहीं छ कहना घूंघट करिए बरियल कह मिथिला के नारी के ई सब शोभा नहीं दै छै जे माथा उघार के खड़ा रहू घोघ तानू घोघ ओ ई बात तऽ सही छै बाबूजी ठीक छै तानि लेलियन ठीक छै ने आब आँय? हाँ। लेलकन आब आब कोनो दिक्कत इएह संस्कार भेलै मिथिला देखियौ के तऽ इएह सब ये चीज ये के देखिए ऊपर हम ये बनबै छी। समाज की जो कुरीतियाँ होती हैं जिसका समाज में पूरा असर पड़ता है उसको इसकी किरदार के माध्यम से नाटकीय रूपांतरण के माध्यम से समाज को दर्शाना दीपक दीवाना का जो मिशन है ताकि जो समाज की कुरीतियाँ हैं उससे आप बचें जैसे अभी आपने देखा और ये जे जो हमर सबके संस्कार यऽ जे हमर सबके अपन जे परंपरा यऽ जे कल्चर अइ मैथिलीके ओहि सबके हमसब चाहै छी जे जीवित रहै आओर जे ओहिमे चीजमे जे अखुनका समाजमे जे सब चीज चलि रहल छै जे लोकके नहि पता छै ओ सब चीज दूर होइ आ हुनका पता लगबाक चाही कि एक औरतके केना संस्कारमे रहैके छै मान मर्यादामे एक पुरुषके केना रहैके छै गाँव घरमे बहुत सारा गलत चीज सब भेल ओहि चीजके हमसब बतेलहुँ कि ई चीज गलत छै ई चीज सही छै अखन एगो समूह लोनके वीडियो बनबै छी हमसब गाँव घरमे ग्रुप लोन समूह लोन जकरा कहै छियै ओ सब लोक लऽ लै छथिन आ पाइ नहि भरै छथिन तखन की की नौटंकी ड्रामा होइ छै हुनका अङ्गनामे कोइ पतीला बेचै लए गेल कोइ कानबाली बेचै लए गेल कोइ चेन बेचै लए गेल बादमे कतेक मुश्किल होइ छै यानि कि ग्रुप लोन अहाँ उठबै छी तऽ ओकरा भरैयोके क्षमता रखियौ इएह सब मैटर पर हमसब वीडियो बनबै छी कलाकार छथि अहाँके पास हुनका केना ट्रेनिंग दै छी कियाकि हर अलग अलग कंसेप्टके जे शूटिंग होइ छै ओकर अलग चेहराके हाव भाव ओकर वेशभूषा तऽ ई केना अहाँ करै छी आ कतेक समय लागै छै कियाकि एक दिनमे 3 वीडियो अहाँ मतलब कि पूरा हँ, तीन चारि रिलीज वीडियो बनि जाइ छै केना ओतबे कम समयमे ट्रेनिंग केना दै छी देखियौ जे पुरान भऽ गेलखिन कलाकार तऽ ओ पुरान जे भऽ गेलखिन ओ तऽ काज करैत करैत अनुभव भऽ गेलनि जे जे बजै छियै ओ बात बुझि जाइ छथिन कि हमरा एहन रोल करबाक यऽ तऽ ओ कऽ लै छथिन आ किछु जे नव कलाकार सब अबैत रहै छथिन तऽ ओहिमे कनि समय लगै छै बस लेकिन धीरे धीरे सब कॉन्सेप्ट समझि जाइ छथिन आओर भऽ जाइ छै काज अहाँके मकसद ई छै कि लाखों लोग जे जिन्दगीमे तनाव भरल छै ओ अहाँके जो ए एम फिल्म प्रोडक्शनके देखै छथि रातिमे सुतै काल फ्रेश दिमागसँ सुतै छथि तऽ ओहि लाखों लोगोके जे अहाँ भावनाके देख रहल छियै ओहि हिसाबसँ शूट करै छियै देखियौ। तऽ कोन केना देखियौ सर, अखन की छै कि अखन बहुत सारा टीवी चैनल छै हिंदी होय भोजपुरी होय बहुत सारा लैंग्वेजमे छै लेकिन हमर सबके जे छै ई भाषा मैथिली भाषा बहुत ही मिठास भाषा छै स्वीट भाषा छै आठवीं सूचीमे चलि गेलै बहुत गर्वके बात अइ तऽ हमर सबके जे भाषाके छै तऽ आधा आदमी तऽ भाषे लऽ कऽ देखै छै जे मैथिली स्वीट भाषा छै तऽ हिनकर भाषामे वीडियो देखी जे केहन मतलब छै दोसर बात अगर कोनो भी बातके अगर हम भाषण दऽ कऽ बतैयै कि यौ अहाँ एना नहि काज करब एना नहि करब तऽ ओ ओहिसँ नहि समझता लेकिन अगर हँसा हँसा कऽ अगर हम समझैयै कॉमेडीके माध्यमसँ तऽ ओहिमे जल्दी समझि जाइ छथिन आओर बतबऽ नहि पड़ै छै कोनो कहानी अगर 25 मिनटके बनल तऽ अन्तिम जाइत जाइत ओहि कहानीमे निचोड़ निकलि जाइ छै कि बेटीके नहि मारबाक चाही गर्भ मतलब भ्रूण हत्या नहि करबाक चाही आओर बहुत लोक कानऽ लगै छथिन कि यौ बौआ फोन करै छथिन यौ बौआ अहाँके वीडियो देखलहुँ बड़ कनायल ई फोफी बेचारी कते एकरा जे छै से माय बाप मारलकै यौ बेटीके लोक की बोझ समझै छै एना नहि हेबाक चाही आब हमसभ बेटीके एना नहि मारबै यौ तऽ लोकसभ फोन कऽ कऽ के कहै छै जे अहाँ वीडियोसँ बड़ सीख मिलल हमरा भ्रूण हत्या नहि हेतै बेटीके आब एना नहि हेतै दहेजके खिलाफ आब हमसभ नहि एना करब दीपक जी मैथिलके लऽ कऽ बड़ बहुत पैघ पैघ बात सब नेता कहै छथि कि अष्टम सूचीमे दर्ज करेलियै मैथिलीके एतेक विकास अहाँके ई कॉमेडी फिल्म बना रहल छै जाहिसँ बहुत प्रचलित अछि अहाँके तऽ अहाँके कोनो सपोर्ट ओ नेतासँ या जो मैथिली अहाँ ड्रामा बनबै छी ओहिसँ किछु सरकारके द्वारा किछु एहि टाइपके भेल या अहाँके बजायल गेल कि नहीं अब बहुत अच्छा काम करै चलिए हम आपको सपोर्ट करते हैं कोई तरहके अहाँके सपोर्ट सर हम हमरा सबके जहाँ तक अनुभव अइ तऽ हमसब तऽ आइ तक इएह देखलहुँ हन कि जे व्यक्ति जे व्यक्ति अखन किछु मैथिलीके लेल काज नहि कऽ रहल छथि बस फेसबुक आओर व्हाट्सअप आओर यूट्यूब परमे खूब लम्बा लम्बा भाषण दऽ रहल छथिन बस उएह सब ऊपरे ऊपरे कऽ रहल छथिन लेकिन जे जे जमीनी स्तरसँ काज कऽ रहलै हन मैथिलीके अपन पहचानके बना कऽ रखने छै अपन पहचानके ऊपर काम कऽ रहलै हन अपन संस्कृतिके ऊपर काम कऽ रहलै हन हुनका सबके कोनो सपोर्ट कतहुसँ नहि मिलै छै अच्छा एक कहल जाइ छै कि मोदी जी ने रोजगार नहीं दिया लेकिन हम देख रहल छियै कि लाखों लोग यूट्यूब के माध्यम से रोजगार भऽ रहल छै, ओकरा उद्योगके दर्जा भी देल जा रहल छै। तऽ अहाँके लगैए कि जे ये यूट्यूब मतलब सैकड़ों लोग दरभंगामे बना रहल छै एहि टाइपके स्टोरी अथी, तऽ ई एक रोजगार भेलै कि नहि? यूट्यूब एगो बहुत बढ़िआँ प्लेटफॉर्म छै आओर यूट्यूब पर मे हरेक आदमीके अयबाक चाही। जिनका भी कनिको अगर हुनका अन्दरमे टैलेंट छनि, कला छनि, तऽ बढ़िआँ पाइ एहिसँ कमा सकै छथिन। आइ हमर जे भी चीज अहाँ वीडियोमे देखेलियै हन, सब यूट्यूबके माध्यमसँ ही हम अर्जित केलहुँ हन। आओर आइ तक हमर सबके जे भी मतलब जतेक कलाकार छथिन, 10 गो चूल्हा 20 गो चूल्हा इएहसँ जरै छै आओर 365 दिन हमसब काम यूट्यूबसँ करै छी आओर ठीक ठाक हमसब अर्निंग कऽ कऽ एहिमे छी। तऽ यूट्यूब एक बहुत बढ़िआँ प्लेटफॉर्म छै आओर बढ़िआँ अहाँ सब काज रोजगार एकरा मानबै, कियाकि एक कहै छै जे रोजगार रोजगार नहि, नहि रोजगार नहि भेटतै, मोदी जी रोजगार नहि दिए, तऽ की एहि सब बुझाइए कि 5G अयलाके बाद आओर फास्ट एहिमे काम भेलै रोजगार के साथ? नहि, ई तऽ बहुत बढ़िआँ चीज अइ। यूट्यूब बहुत, यूट्यूब होइ, फेसबुक होइ, जाहि हिसाबसँ तकनीक जे आगे बढ़ि रहल यऽ, ई तऽ खुशीके बात कि 2G छलै, 3G भेलै, 4G भेलै आ 5G चलै छै, तऽ एहिसँ बड़ पैघ बात आओर की हेतै। अपन ये जे कॉमेडी फिल्ममे की अहाँ कहियो राजनीतिसँ जुड़ल यऽ? कियाकि राजनीतिमे नेता जेना जे छै से बड़ा वादा केलक, नेता चुनाव जीत के गेल, फेर लोकके पास नहि, तऽ की अहाँके बुझाइए कि राजनीतिके अपन नाटकीय रूपांतरणमे जुड़ल यऽ एक कमेंटके माध्यमसँ? नहि, आइ तक हमरा सबके बहुत सारा नेता भी एलखिन जे प्रचार करै लए चलू या हमरा सबसँ जुड़ू या एहि तरहके ई करू, तऽ हमसब एक कलाकार छी आओर हमर सबके मेन उद्देश्य अइ जे मतलब लोकके, जनताके, दर्शकके कते ज्यादासँ ज्यादा इंटरटेनमेंट कऽ पाबियै, हुनका जे छै से ज्यादासँ ज्यादा मनोरंजन कऽ पबियै। कोनो राजनीतिके विचार हमरा सबके आइ तक जे छै से मनमे एहन कोनो नहि आयल। किन्तु राजनीतिक जे घटनाक्रम छै ओकरा तऽ दर्शाबैत हँ, कि कोन नेता एगो चीज रहल मंत्री बनि गेल, काम नहि, केलक। एगो चीज रहल कि जतऽ जे चीज अगर गलत देखलहुँ तऽ ओहिपर हमसब जरूर वीडियो बनेलहुँ। बहुत गोटे लिखलखिन, जेना एखन जमीनके सर्वे चलि रहल छै, सर्वेके लऽ कऽ बहुत गाँव घरमे बहुत सारा लोकके जे छै से मनमे बहुत ई छै कि सर्वेमे की हेतै। बहुत लोक कहलकै कि सरकारके जमीन भऽ जेतै, बहुत लोक कहलकै जे ई हेतै, बहुत सारा मतलब गलत गलत अफवाह उड़लै। बहुत गोटे एहिमे कमेंट केलखिन कि अहाँ सब एगो जमीन सर्वेके ऊपरमे बनाउ वीडियो, तऽ हमसब पहिले अध्ययन केलहुँ जे जमीन सर्वे की छै आओर ओहि परमे लोकके जानकारी देलियै कि घबराइके कोनो एहन बात नहि छै, अहाँ सब कागज पत्तर लऽ कऽ जइयौ, हर चीजके निराकरण छै, अगर दाखिल खारिज नहि भेल यऽ तऽ ओहो हैत, यानी हर तरहके जे भी ओकर छै सब तरहके ओहिमे प्रावधान। अहाँके की नाम भेल? फोफी कुमारी। तऽ ओरिजिनल नाम की भेल? ओरिजिनल नाम से कोई जानबे नहीं करथिन। तऽ अहाँके नाम कतऽ, अहाँ घर कतऽ भेल अहाँके? ये घर नेपाल सिरहा, जिला सिरहा और नाम फूफी कुमारी। तऽ एना केना आबि गेलियै? मतलब पहिलेसँ अहाँ कोनो एक्टिंगमे रहियै या फिर केना आबि गेलियै? हाँ, मतलब कुछ सॉन्ग मैथिली सॉन्ग में शूट केने रहियै और ओकर बाद एगो हमर सहेली ओतऽ काम केलखिन कुछ दिन, हुनके माध्यमसँ हम एतऽ आयल छलहुँ। तो केहन लग रहा है अहाँ के? जेना दीपक जी कोई कंसेप्ट देते था कि इसके हिसाब से चेहरे का हाव भाव बनाना है, वेशभूषा बनाना है, एक्टिंग करना है, तो केना लागे छै? कियाकि ग्रामीण परिवेश छै, ग्रामीण परिवेश के एक्टिंग लोग बेसी पसंद करै छै। केना? हमहूँ गाँवेसँ छी, ताहि दुआरे हमरा गाँवमे मतलब वेशभूषामे कोनो दिक्कत नहि कहीं नहि होइ छै। कोनो तरहके रोल होइ छै, हम पूरा दिलसँ निभाबै छी आ बढ़िआँसँ, मतलब चाहै छियै कि जते ज्यादा होइ ओते ज्यादासँ मतलब रोल करू हम। काम अब मन लग रहा है, मतलब एकदम पूरी तरह? हाँ, बहुत। अहाँ घर भेल अहाँके? हमर घर जे अहाँके दरभंगे जिला छै। और हमसब पड़ोसिए छी, दीपक जी के बगल में रहै छी। एहि लाइनमे केना आबि गेलै? एहि लाइनमे हमसब शुरुएसँ जे है नाटक गाँव घरमे करैत रही। ओहिके बाद जे है नुक्कड़ नाटकमे सेहो काज केलहुँ। सरकारके अभियानके हमसब जे गाँव गाँव तक पहुँचेलहुँ नुक्कड़ नाटकके माध्यमसँ और वएह द्वारा जे जी जी। तो दीपक जी हमारे साथ हैं और चलिए हम दिखाते हैं, दीपक जी का घर भी दिखाएंगे आपको।